कथी करै छी ये? कथी करै छी जे तू न देख रहल छे? खाना लगा जो। ई लिपस्टिक कथी ला लगबै छी हमर वाला? तोहर बाप कमा के देल हो लिपस्टिक? अहाँ के बाप कमा के देल। देखी हैं? बेसी जमान न लगा, कह देलियो गे। ए हाँ, मुंह चुप कर के रहिया अहाँ न ने। कहलियो खाना लगा, हमरा जाय के है। खाना ताना नहीं छै, अपने खा ली काल्हि के। गे मैया, गे मैया, सब हमर क्रीम सा ले ले के लगबे है। ई कोन चाल है अहाँ के? कोन चाल है गे? ठीक चाल है, और कोन चाल है? देखी काज उजर लगबे है। मौगी छी अहाँ? हाँ मौगी हम सब छियै ने तऽ देखै छियै करै छै सिंघार पेतार। तू बात न बुझबे जो। अहाँके माय कहाँ गेल? माय अभी हम बतबै छी अहाँके। कहाँ गेलियै माय अहाँके? ई सूत तऽ हमर पहन लेलकै। खोलू तऽ ई चुपचाप खोलू तऽ ई सब। पागल छै गे खोलू तू ने गे। चुपचाप। गे मौगी। गे मौगी कथी करै छी अहाँ? हमरा जाय के है ना, तू चुप ना। कहाँ जेबै? नाच करे ला जेबै की? आ की भेलै? ए देखियौ ना बेटा के हमर सूत उत फर्स्ट पहन लेलकै। रे ई कथी तू कह लेलियै? दिमाग नहि देने हो भगवान नहीं? उधर से ऊ बोले छै, तू आके बोल। तऽ बोलबौ नहि, कमाइ ना में तोरा माथा दुखाइ छौ, देह में घुन लागि गेल छौ से पहिले कह। आ ई सूट बूट जे पहन लेलियै से तऽ बड़ नीक लगै छौ, लोक देखतौ तऽ की कहतौ? हैं देखो तऽ निर्लज्जा कहाँ के लाज शरम नहि आबै हौ रे। खोलबाउ ने जल्दी। तो खोल के राख दही। केरा खोलते गे? केरा खोलते? केरा खोलते? कथी ला खोलते? तऽ कह ने पहिले। हाँ, हम ना कमाबाओ, हम ना कमाबाओ, हमरा जही में मन लाग से हे करब। तोरा इला केला दे केना जाय के छक्का नहीं सब हे, भगवान तोरा रहे तो तो रह ना तो जो को कथी साइन ला के जाइए? घर जो। कहाँ जाइए? चल जाते हमरा। कतऽ जेतै उ? नहीं? दोसरा साई कऽ लो, कहीं कऽ ले। अच्छा, तू जे हमरा पर मन न भरै छौ तऽ दोसरा साई कऽ ले। मोगिया चाल कथी ला रखे छी? हम रह मोगिया, आइ तऽ छी, रह कते दिन मोगिया। से छी अहाँ? ना तू टिकली करबे, तू सिंदूर करबे, हम कैली तऽ तोरा के देह जरै छौ। अहाँ के नाम से हम न हे, करै चुप छी। ना तू। अहाँ के देह नाम से जरै करै छौ। छी अहाँ। हे, तऽ तू टिकली सिंदूर करबी हे, तू मौगी छी बैठ कऽ हैं घर में तऽ ना मोगिया के शौक है, मोगिया के शौक है, मर्दाबा के न है शौक। ये मैं गई, मैं गई, बताबे के ना, लोग जो हमरा देखै डिस्टर्ब ना कथी कर। कहै एकरा से ऐ पहिले देखियौ कह। तऽ हमर बहिन ला हैं? सूट खरीद के रखले छियै, सेहो पहिन लेलकै। कोन बहिन के गे? जे कथी कोन बहिन के बहिन ला? गे? बहिन के खरीदायल हो। नहि, अहाँ खरीद के बहिन देलियै। के साई खरीद के रख रे देले हो। खसो ना, मुंह बंद कर ना, खोल के राख दही ना टटीबा। आब ओ राज शरम कर ना से पहिले कह ना, एते दिन से त जे केला से केला ना, बाल बच्चा है तो दुनिया है तो तोरा ज्ञान नाम के चीज ना है कर की कर फुट्टा। वैसे या देखली हल्ला साड़ी बेसी हमर ना पहिन कर। लेल छै। खाय ला देतौ। हमरा जाय के खाय ला देतौ, कमा के आनि के देने छी जे खाय ला कमा देतौ। के लेके आ पहिले। बुढ़वा कमाइ छै आ तू बैठ के फुटानी करै छी घर में आ सिंगार पेटार करै छी आँय मौगी वाला। हमरा हमरा लेट होइया, तू तोरा के हमरा बात लेट पता आ देखियौ तऽ सब सिंघार के सामान सब लऽ लेलकै। भगवान हो भगवान, ई केना सुधरतै से हमरा किछु नहि फुराइया। नहि बाजू बुझलियै? कथला नहि बाजियै, मुंह बंद करके रहियै। हाँ तऽ की करब से पहिले कहू, मार करब अहाँ के दूसरा आबे हा, देखै छियै सब आबे दूसरा की कहे मगियाबा कहीं के रे काल ना घर में कथी घुसै छी? हमरा नहि लोक कहै छै, अहीं के कहैया। चाल सुधारबै कि नहि सुधारबै? हे, नहि जिया देबै तू हमरा, ओकरा से बात तू सुनबै सब छै, हमरा ओकरा न से जिए बात देबे। सुनबै छै। तू ए, न हाँ, जिए हाँ, देबे नहि जिए गे। देबै। कैसा पैसा पैसा कोढ़ी है त ई है ऊ है गे, तोरा पाइये चाही ना गे, गे पाइ चाही ना गे। सरदुआ करे है पाइये चाही। पाइ बच्चा शाम में देबौ नोट। जेना बुझलियै? मौगी सब कमा कऽ। चलत नहि चलत रहे। ते चलैत मौगियाबा रहे। कहीं चलब गे, गे चलब गे। आय my से देख के हमरा कोई देह जरत, उ आहा। जरते रहतै या बहू ऐसा मतारी होई देखी अरे, जाय। ये के चलत? देखियौ, बाप रे सरदुआ बाप। कहीं के केना कऽ जियब से हमरा किछु नहि फुराइया। ई मरकीबा आइ के सदांतनी के केहन एहने बेटा भऽ गेलै। जनमैली मौगियाबा आँय, कहीं मुँह के। बंद करू बुझलियै? जाय ओहन छै ताहि दुआरे गरियाबै छी हाँ, अहाँके, केहन नहि, बेटा जनमेली? बड़ चिक्कन है आँय? बेटा अहाँके। बड़ चिक्कन है बेटा। लाज शरम के अहाँके तऽ अपने पता नहि है तऽ दोसर के कथी हमरा पता नहि है? केना शब्द भाषा बजै छी से कहू तब ने नहि पहिले। बतैयै आँय? हिनका। जाय कुपत्र है एहन छै तेना हमरा साड़ी बात कहै पहिने छी। सूट पहिने तऽ किया नहि आँय? बात कहै छियै हुनका? साड़ी पहिने छी, सूट पहिने छी, बजर खा सोना छेबे करे तेहने जे हमरा सबसँ गारि बात सुनाबै ई मम्मी एहन एहन बात सब बाजै है जनमेले कैला अथी केना। आइ साँझ मे एते मरकीबा कतऽ रहतै नहि छोड़बै एकरा, हम जियऽ नहि देबै। आइ हम देखा दै छी एकरा केहन होइ छै से। कुछ ना फुराइया हमरा, की करब ना करब, काम धाम में तऽ एकदम ना हमरा मन पड़ैया। आ महतारी अलगे हमरा ठुनकबैत रहैया, बहु अलगे हमरा ठुनकबैया, की करब ना करब समझ में ना अबैया। खाय से कहली जे खाइयो ला ना देलक, खाली पाइ पाइ कहै छै, कमाइ नहि होइ छौ, खोरी धैले तऽ ई धैले। काम तऽ ठीकेमे करे पड़तै। आ ई रंग रूप छोड़ैके से मन न करैया हमरा, किएकि हमरा सिन्दूर टिकली करैके शौक पूरा है बचपने से। एगो आइडिया है, ऐसन करै छी चारि गो पाँच गो गाँवमे घुसि घुसि कऽ माँगि माँगि कऽ आ रोज साँझके मायके देबै पैसा ने ताहिपर मानदान करत हमरा माय। हँ उहे करैके है, आब हम जाइ छी। अपने नहि रहै छथिन तऽ हमरे सब किछु देखऽ पड़ै छै। देखियौ खाद छीटऽ लए पठा देलियै पनपियाइ पठेबे नहि केलियै। देखियै बैसल छै जन सब की की। ये बहिनिया, ये दाइ सब, इहो काम में मन न लगैया, कोई अंगना दैया कोई अंगना न दैया। गे बहिनिया दाइ सब, गे फटा खोलना गे, देखी त गे दुआरी पर आयल हो गे, 5-10 रुपया दे ना गे, गे कम तो न कहियो ना सुनै छी। कहाँ गेलै नहि गेलै समझमे नहि आबै। ओहो कि समी सलवार पहनिए के चलि गेलै बाहर, की कहै होतै आदमी सब दूसे होतै कि नहि। ए कनिया, छोड़ा आयल कि नहि आयल? कहाँ अयलै कि जाने नहि। कहाँ गेल नहि गेल। अरे एखन तक नहि एलै हन? नहि, ओहो कि समी सलवार पहनले चलि गेलै, की कहतै लोक सब, दूसे होतै कि नहि दूसे होत। अहूँके कहै छी एते झगड़ा नहि करू, हमहूँ बजलियै अहूँ बजलियै, देखियौ तऽ कतऽ हम गेलै कते नहि दिन गेलै तक से चुप कहू रहियै पहिले तऽ। हाँ? सब दिन तऽ साड़िये पहने के सूते पहने है। अरे अब तऽ की आबे दियौ ने करबै? पायल आ चूड़ी आ सिन्दूरो हम कऽ देबै हुनका, आबे दियौ ने खाली। अरे ओकर चाइले छै ओहने, तऽ कथी करबै से पहिले कहू, कतऽ गेलै नहि गेलै, हमरा तऽ किछु नहि फुरायल। जाके देखियौ आब कहाँ गेल। दीदी गोर लगै छियै। आउ बैसू, ये बैसै लए नहि है कुछो, ना ना कनि दियौ। ठीक छी, ठीक छी। दै छी बैसै की लए। हाल कनि घरमे। खबर? आ खुश रहू, खुश रहू, मांगे को खेजूर रहू। और सब की हाल समाचार? ठीक छै, अहाँ ठीक छी? हाँ ठीके छै। गेल छली खेतमे, खाद पटेलियै ने काल्हि, तऽ वएह छिटाइ छै गहूँममे। अच्छा। वएह अपने रहै छथिन तऽ सब किछु कयलक, आ नहि रहै छथिन तऽ असगर हम घरमे बैसल की करबै की? हँ तऽ की अपन करतै काज लोक? करऽमे कोनो लाज नहि नहि, कोनो लाज नहि छै अपन वएह काज गेल करैमे छलियै। कोन लाज छै? आ बिस्कोसी बौआ कतऽ छथिन? उधरे गेलखिन। उम्हरे गेलै हन। कनिया तऽ एके लीवर के यऽ, खाय पियै लए नहि दै छियै? केहन बात कहै छियै, खाय पियै लए नहि दै छियै? जे दू दू बहुत ठोना के कऽ काटिया देने माटी ओहन छियै। होइ छै। आब हमरा सबके देखियौ, 2 दिन भूखो रहबै तऽ एहने दिन अपना अपना देह के होइ छै, काँति के होइ छै, से चीज सब दिन से एहने छै। कहलियनि दीदी एकटा बात कहियनि। कथी? दूगो बात कहू, एगो बात केला कहब? टोल पड़ोसमे किछु नीच ऊँच होइ छै तऽ आदमी टोले पड़ोसके लोकके कहै छै ने की, आ औना हिनका घरसँ हमरा बेसी अपनापन छै। की भेलनि से? बिस्कोसी बौआके समझबै किया नहि छथिन? तऽ कथी केलकै हन जे समझबियै? एक तऽ समझाइते समझाइते चाची थेथर एक भऽ तऽ गेली। उ चुप ना, लोल कनिया टबर टबर करे हे, बैठ ना। एक तऽ उ समी सलवार पहिनले ओढ़नी धैले, कहियो देखै छियै नाइटी पहिरले रहै छनि, कहियो साड़िये लटकैले रहै छै। जानै छै चाची, सूत हम अपन चुप बहिन ना। खरीद के रखली है, ओहो पहन के भागि गेल। अट्ठा में के कट्ठा लऽ कऽ चुप बैठ गेल। अहाँ। कथी चुप? अच्छा बात कहै छी तऽ अहाँके खराब लग गेल। हमरे खराब लगे? दीदी, मोटा नहि उठा। ओकरो शौक होइत होतै कनिया के जे हमरो घरवाला जींस पैंट शर्ट पैंट पहिरे, मर्द जकाँ रहे, आ काम धंधा नहि करै छथिन? कहाँ करे है काम धंधा? आइला दिन राति घर में कुकरह उठै छै। कथी अपनो करतै? लड़ाई निकम्मा भेलै हन, है। बुझलियै? भूल लागि गेल है देह में। कहबनि तऽ बुरा लगतनि, लेकिन देखलियै तऽ रहल नहि गेल, हम कहली जाइ छी दीदीके कहै छी। कथी देखले काम करैत? पछियारी टोला पर खेत पर से जबैत रहली हँ। हाँ। तऽ देखै छियै पछियारी टोला में भीख मांगै छलै ने एते बड़के बाटी। देखियौ हे, एहन बात नहि बाजू, जुबान सम्हार के बाजल करू, बुझलियै? हमर बेटा भीख मांगै दीदी, छलै, हिनका अहाँके हम अपने बेटा जानै भीख मांगैया। छलियै, हम जानै बुझलियै? छलियै हिनका भरोसा नहि होतै। भरोसा नहि होतै, एना थोड़ी होइ छै, ककरो किछु कहि देबै तऽ जानथिन दाता दिनकर, हिनका बेटा के रुआ नोचैत होबै तऽ हमरा मुँह में पिलुआ फड़ि जाय। हिनकर बेटा भीख मांगै छलै ना। हे, एहन बात नहि बाजू, हमर बेटा भीख मांगै छलै, बुझल? अहाँके बेटा भीख मांगैया, बुझलियै? भीख मांगनी बिलटौली अहाँ अपने छी, कहै छै दोसर के। देखियौ हैं? भलाई के दुनिया छै, भलाई के देखलियै दुनिया तऽ छै। जाउ हमरा कहलियै। अंगना से चुपचाप, अनटोटल जे बात एली हन बजै लए। हम हमरा बेटा के कहलियै। एहन नौबत चलि आयल जे भीख मांगे के फूसा वाला घर रखने छियै कि ने, तैयो बेटा के भीख मांगे के नौबत नहि रहऽ देबै, बुझलियै? हम झूठ नहि कहै झूठ छी नहि कहै दीदी। छियै, झूठ नहि कहै देखलियै छियै। तऽ फेर कहलियै कहि दै की? छी, जुबान में ताला लगा के बाजल करू। जाइ छी दीदी के कहै छियै कनि समझा बुझा देथिन। अब लड़का के मोती छै, जुआन जहान छै, अब भीख मांगे लगलै तऽ समेट के रखथिन हिनी ने माय अहाँ छथिन। अपना भीख मांगनी बिलटौनी छी, बुझलियै? कहै छियै दोसर के, अहाँके बेटा मांगैत होत रोड पर भीख। ये भलमनसी के दुनिया छै। हम भलमनसी के देखलियै बाटी तऽ रखा, बटिया थरिया में अच्छा, हुनका आइ हम कहलियै। जे कहलियै या ना, हिनका हम कहलियै ना तऽ- कहलियै ना तऽ बुरा लगलै ना। बुरा लगलै ना। आ इएह बात दोसर तेसर के मुँह से जे सुनथिन आ भोज पानि कट जतनि तब बुझिहत। गेलै कि नहि गेलै एतऽ से? भोज पानि काटै छै, अपन जेना बेटा भीख मांगनी भीख मांगने फिरै छै, देखै छै बाटी थारी लऽ कऽ दोसरो के एनाहिते बुझै छै। अहाँ ई तऽ ककरो झगड़ा विश्वास कऽ के हुनका होतै? भगा देलियै। सरदुआ से ये मांगे होतै भीख तब अहाँ की करै छियै? देखला अहाँ गेलियै चाची देखलो तऽ तभिए ने बोललै, आबे दिया खाली अहाँके बेटा के तब बतबै छी। चाची के चाची सौटा बात सच्चा बजै है, ओकर बात नहि कथी अहाँ आबै है? सच्चे बोलै। घुस के नहि तऽ कथी अहाँके बुझाइया हमरा माथा नहि खराब करू आबे दिया हमर सरद माथा के खराब तब करू। बतबै छी अच्छा हमहूँ नहि पूछै सुनली छियै तऽ कि हम नहि तऽ हमहूँ ओहि मगिया के देखा देबै केहन होइ छै से केनी गेले गे गे केनी गेले कथी कहै छियै कहाँ गेल छलियै माय कहाँ गेलौ माय हम की जाने कहाँ गेल हल्ला तू करियौ घरमे ने अकेले अपने। छे हाँ कहाँ गेल छलियै कहाँ नाचे जेतै? लए गेल छलियै कि अगने अगने गे नाच कऽ आनलियौ चाहे कतौ कुछो कऽ कऽ लियौ लेकिन अलियौ ने फेर हाँ पाइ चाही ने तोरा सबके अहाँके दोस्त सब नीक कहल कि नहि ई पहन के जे गेल छलियै जे हमरा के नीक कहत आ के खराब करत केकरा हम की बिगाड़ ली जे हमरा अहाँके कोई कहत पति नहि लाज लगे है कि हम फेर चुपचाप रह, मुँह सम्हार के बात कर। कतऽ गेल छलियै एक भिनसर जे तू निकलली से अखन तू एलियै से पहिले कह कतऽ जेतै तू एना कहैत रहली जे कमाइ छै न खटाइ छै तऽ कामे न कऽ कऽ लिअ आओर कतऽसँ ले ने पाइ कमा कऽ लियौ आब ले चिन्नी चपत्ती दाल जे सब होतौ खरीद कऽ लैहे आ ताहिके बाद कहियै खाना बना कऽ हमरा आगेमे देतौ अच्छा सुन जनमे चमक घरमे नहि। दे देम अहाँके। बुझलिही की? तू हमरा ई कह जे पाइ कतऽ से अनले है से पहिले कह देखी आब ओहो तू आर खोल कऽ कहबे आब कतऽसँ लैली न लैली अच्छा कमाइ तऽ लए गेलै पुछबो तऽ खुला नहि। पाइ अहाँके देल खुला पाइ देल अहाँके खुला पैसा आ चाहे नोट वाला पैसा में की अंतर है सब तऽ पाइए पाइ न हम छै जतबे आ मालिक कहै दे देलकै खुले तऽ मालिक के पाइ लेबै ने हम फेर अहाँ कोन काम कऽ के लिए से पहिले बताउ ने कोन काम अब खोल के हम तोरा कह दियौ कोन काम खोल करू के नहि बतेबै के अरे छियै घर कहली छियै तऽ नहि नहि बता कोन सकै काज छियै कऽ के ई पाइ उठा के अनले है देखी माथा ने सनका तू हमरा सबके एक तऽ हम लोल में लिपस्टिक लगबै छी आँय ई कपड़ा पहिरै छी तैला तोहर हमरा हला के रहै छै आ कामो कऽ के आन देलियौ तहू में तोहर कह रहल छै अच्छा सुन हमर कान बाज ने हमरा माथा पर शपथ खो हाथ दऽ कऽ बुझलिही आ कह जे ई पाइ कतऽ से अनलिही है खो ने शपथ शपथ कथी ला खतै गे शपथ कथी ला खतै तऽ कहबे ने जे कोन काज कऽ के अनले है रे तोहर शपथ कहै छियौ हम काम कर लिए तऽ माथा पर हाथ दऽ कऽ खो जाइ छियौ ने देखियौ देखियौ हरदम रहतो सब बात के काहे बस अहाँसँ क्रिया खैतै आँय ललिया दीदी चाची सब एतऽ कह के गेल अहाँके अहाँ तऽ विश्वासे नहि करलियै हुनका बात पर कथी के विश्वास कहाँ गेल छलियै से पहिले बताउ ने भीख मांगि गेलियै से कहियौ ने भीख हाँ। जे तू पगला गेले गे हाँ, हाँ, जे के पगला कहलकौ गे हाँ, पगला के सही कहै छौ तू भीख मांगले नहि गेल छली के के रारी के बेटी कहलकौ गे गे बेटखौकी के बेटी कहलकौ कथी सुन भीख मांग के अनले है कि ना ओ खुदरा रुपैया तऽ आइ के बाद तोरा भीख मांगनाइ छोड़ा दै छियौ बुझली हाय बाबी लाओ मत झाड़ू आ दुइये झाड़ू दै छै एकर दिमाग ठंडा कऽ दै छै टेंशन रे तोरा कथी बुझा हौ नहीं तू भीख मांगे ला जबही नहीं अरे पेड़ ओढ़ के तू खाली ला माय मर तोरा पुता नहीं तो मरल कि ओकरा हम दिमाग के हम ठंडा कऽ कऽ राखि दै छै केहन होइ छै से की तोरा बुझाइ छौ हैं लाज करबो नहि नहि लगे करबो देखा सुन बेलज्जा कहीं के कखनी घर से भगले कतऽ तू कथी चलो माटी बा घर गेलो होइया देखली हे बदर खसोना हमरा नहि कुछो कहू हमरा माथा नहि खराब करू कहियो गो बेटा के भीख बेटा मांगे के लागे कहिएगा, एकरा घर से कहले से चोरी करके रे, लाबेला चल हमारा चल हमारा चल ई सब फेंक। ये पेड़ ने ओढ़ने छी मौगी बेसी हमरा करे हो जे एहन बेटा कैला जन्मेला से पहिले कह ना उ मौगी जला से देखै छी लड़ के गेलै हमरा आ सोना मर की बा बुझली आइ के दिन तोरा हम एक मार मारबो ये सबटा तोरा भीख मांगने हम निकालि देबो की बुझा हो तोरा रे बजा खसोना टटीवा कहाँ के रे तब तोरा की बुझाइ छौ मैं- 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 मार देबो तोरा तोरा मार देबो रे कोन फुट्टा मार अब नहीं करबो, अब नहीं करबो, बजा मार। खसोना अब नहीं करब। भीख मांगली तू ना अब हम नहीं भीख खुदरा मांगब। पाइ उठा कऽ अनलक खुदरा पाइ मर की बात अहाँ के रहितन मांगबी भीख कह पहिले हमरा ना हैं भीख उख ना नाक मांगबो कटा के तू राखि देलही रे बाप के साथ पाग पगड़ी छौ हैं एकदम मौगी वाला भेष पकड़े बजा खसवा दे या से जन्मल या से तोरा दुआ कहाँ के चुप रहितन पला न कर आइ तारीख से भीखो न मांगबो आ ई मोगियाहा वाला चाल व्यवहार न रखबो जाछो काम करबो ऐसे ठीक हौ करबही ना हाँ एहने बुद्धि भगवान तोरा दो सब दिन बुझले मौगी से हमरा गाड़ पड़े जाऊ ललिया चुगली खा से तऽ से क्रिया हमरा हमरा मनाइ खाओ तऽ के किया के बाद नहि करबै ई सब अहाँ क्रिया कहै छी माथा पर हाथ धऽ के क्रिया खाओ अहाँ क्रिया कहै छी हम काम करब आ माइयो क्रिया कहै छी हम काम करब जा जींस पहनू का जो कपड़ा ई सबटा खोल के जो ई के बुझले? अहाँके बहिन के रहल हाँ। हां दे देबै एला ओ हमरा से झगड़ा करै छै एकरा दिमागे में काज करे है एको रत्ती जे की करे है नहीं करे है से बुझलियै आब आइ दिन से नहीं करते पाइ उठा लिअ अहाँ उठा लू हम तऽ उठेबे करब पाइ लक्ष्मी होइ छै उठायब नहि भीख मांग के आयल तऽ दे देब अहाँके राखि लू खोइचा हमरा देलकै आ कुछो केलकै तऽ बेटा छियै ने